नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिली, अहाँ सब गोटेके स्वागत कर रहलहुँ मिथिला ग्लोरीके एकटा नवका सुन्दर सन मैथिली ब्लॉगमे। तऽ आइ अहाँ सबके मैथिली ब्लॉगके क्रममे लऽ कऽ निकलि चुकल छी तुंगानेश्वर, जेकि विरारसँ अप्रोक्सीमेटली 15 से 20 किलोमीटर छै। अहाँ अगर पूछी हमरा एतऽ एबै केना, तऽ अहाँ जतऽ कतौ भी रहै छी मुम्बईमे, ओतऽसँ अहाँके छै ने वसई रोडके वेस्टर्न लाइनके ट्रेन पकड़ऽ पड़त। आओर वेस्टर्न लाइनके ट्रेन पकड़लाके बाद अहाँके वसई रोड जे स्टेशन छै ओहिठाम उतरू। ओतऽसँ अप्रोक्सीमेटली 8 से 10 किलोमीटर छै। अगर अहाँ चाही तऽ बस सेहो अवेलेबल छै, प्लस अगर अहाँ चाही तऽ एतऽसँ ऑटो सेहो जाइ छै डायरेक्टली। जेकि अगर ऑटोके बात करी तऽ ऑटो छै ने कनि कॉस्टली छै, अहाँके 150 सँ 200 रुपैआ लागत। लेकिन अगर अहाँ बससँ जाइ छियै तऽ बस अहाँके सस्ता पड़त। ओहिके बाद छै ने अहाँके कनि वॉक कऽ के चलिके जाय पड़त आओर अहाँ जा सकै छी, because ओ जे छै ने पूरा नेचरके गोदमे छै, प्राकृतिकके छै ने एकटा पूरा ओहिठाम कहि सकै छी कि पूरा तऽ मेला लागल छै। अहाँ जेबै तऽ पूरा ओ जङ्गल, वन, पहाड़, ताहिके बाद झरना, एतेक सारा वाटरफॉल सब अहाँके भेटत ने, अहाँके पते नहि चलत कि अहाँके जे छै ने दूरी कतेक जल्दी खतम भऽ गेल। आओर अगर अहाँके पासमे खुदके व्हीकल यऽ तऽ अहाँ खुदके व्हीकलसँ आबि सकै छी। अगर अहाँ पूछी, अगर मुम्बई साइडसँ अहाँ आबै छी तऽ मुम्बई साइडसँ अप्रोक्सीमेटली अहाँके 60, 50, 60 किलोमीटर हैत। अगर अहाँ मुम्बई साइडसँ आबै छी तऽ अहाँके मुम्बई अहमदाबाद हाईवे जे छै NH 48 से पकड़िके आबैके यऽ आओर टुंगार फाटा जे छै ने ओतऽसँ अहाँके एग्जिट लैके यऽ। ओहिठामसँ छै ने अहाँके 3.5 से 4 किलोमीटर छै। चलू वीडियोके शुरुआत करै छी तऽ जानकीके नामके साथ प्रेम से कहियौ जय जानकी, जय मिथिला। चलू शुरू करै छी वीडियो। हम पहुँच गेलहुँ टुंगार फाटा लग, देख सकै छी अहाँ सब गोटे। आओर अगर अहाँ केओ गोटे भी बाय रोड आबि रहलहुँ मुम्बई साइडसँ तऽ अहाँके इएह ठाम एग्जिट लिअ पड़त। आओर अगर विरार साइडसँ सेहो आबि रहलहुँ तऽ अहाँ सबके इएह ठाम एग्जिट लिअ पड़त। आओर अहाँ सब गोटे देख सकै छियै जेनाकि गाँव सबमे कोनो मन्दिरके प्राङ्गणसँ पहिले एकटा बड़का गेटके निर्माण कयल जाइ छै, तेनाहिते अहूठाम देख सकै छियै तुंगानेश्वर मन्दिरके जे प्राङ्गण एक तरीकासँ एतयसँ स्टार्ट भऽ जाइ छै। आओर एहन एहन अहाँके वाटर पासिंग सब सेहो भेटत रस्तामे अहाँके बहुत सारा। एहन एडवेंचरस ऑफ रोडिंग करैके छै तऽ अहाँ सब गोटे देख सकै छियै एतऽ दोसर वाटर पासिंग आबि गेल हँ। आओर हम सोचमे पड़ि गेल छी कई दऽ के जाय, कियाकि भोरका टाइम छै, अखन बेसी लोको आवाजाही नहि छै। ओना एहिसँ पहिले तऽ हम आयल छलहुँ, लेकिन 5-6 साल पहिले आयल छलहुँ, तऽ अखन हमरा ओ आइडिया नहि यऽ कि कईठुम कते खदहा छै। इनकेस कहूँ गाड़ी लग गेलियै आ कतहु फँसि गेलियै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै। बस हम मन्दिरसँ 500-600 मीटर दूर छी आओर रस्तामे देख सकै छियै एते सुन्दर सुन्दर एकटा हनुमान जीके ग्रुप भेट गेला हन। आओर सब गोटे देख सकै छी कते सुन्दर से सब खेला रहलखिन हन। केओ पानिमे कुदि रहले हन, केओ ककरो देह पर चढ़ि रहल छै, केओ खा रहले हन, केओ कोनो गाछ पर लटकल छै। ई नजारा देख के बड़ा आनंद आबि रहल है, कियाकि गाँव सबमे ई चीज सब देखे के भेटे छै, शहर सबमे तऽ ओते नहि भेटे अछि। कनि मनि डर सेहो लागि रहल है, लेकिन कोनो बात नहि। आओर हिनका देख लियौ, ई बस आब गाड़ी मे चाभी लगेथिन आओर एतऽ से गाड़ी स्टार्ट कऽ के लऽ के जाय वाला छथिन। चलू ई तऽ हँसी मजाक छलै, मुदा ई सब जे एना कऽ रहल है एकर पीछा बड़का कारण छै, कियाकि अखन पता ये बेसी कोनो फलो फूल के सीजन नहि छै, एकरा सबके भूख लागल छै तऽ ई सब खाय के लेल किछु ने किछु ताकैत रहै छै। रास्ता पेरा जाइ कोनो लोक सब जाइ छथिन हुनका से मांगै छै, चाहे ई सब कोनो ककरो ऊपर अटैको करै छै तऽ वएह खाइए दुआरे। एकरा सब होइ छै कि एना करबै तऽ किछु ने किछु ई सब खाय लए दऽ देत। ताहि दुआरे अहाँ सब गोटे से एकटा रिक्वेस्ट यऽ, विनती यऽ, इनकेस अगर अहाँके कतौ कोनो भूखल जीव भेटैया तऽ प्लीज ओकरा जे छै ने खाना दियौ। कहै छै ने यथाशक्ति तथा भक्ति, जते भऽ सकैए ओकरा सब अहाँ खाना खुआउ, पानि पियाउ। ओना तऽ हम बारिश खतम भेलाके बाद एलहुँ, मुदा अगर अहाँ हमरासँ पूछी कि एतऽ सबसँ बढ़िआँ टाइम कखन छै आबैके लेल, तऽ सबसँ बढ़िआँ टाइम छै अगर अहाँ बारिशमे आबै छियै तऽ बहुत सुन्दर लागत एहिठाम अयलापर। किएकि जतऽ कहलहुँ रिक्शा ड्रॉप करै छै ओतऽसँ छै ने ई 2-3 किलोमीटरके जे पैसेज छै, एतऽ जे छै ने अहाँ चलिकऽ पूरा ट्रैकिंग करैत एन्जॉय करैत रस्ताके पूरा बारिश ओ झरना एते मस्त हरा भरा पहाड़ सब लागत ने, एकटा अलगे मजा आबै छै अहाँके आबैमे। टुंगार फाटासँ आगे जाहिठाम रिक्शा ड्रॉप करै छै ओतऽसँ ज्यादातर लोक 70-80% लोक जे छै ने चलिके आबै छै, कियाकि ई ट्रैकिंगके लेल सबसँ मस्त जगह छै। आओर दोसर कारण रोड सब सेहो उबड़ खाबड़ छै। ई देख सकै छियै रोड केहन छै, पहाड़ पत्थरवला, तऽ कनि लोकके रिस्की सेहो लागै छै, ताहि दुआरे बहुत लोक ट्रैकिंग करैके लेल एतऽ चलिके जाइ छथिन। एते सुन्दर प्राकृतिकके दान कयल ई जे जगह छै। आओर एहिठुमा अहाँ पूछी कि हम कोन कोन एक्टिविटी कऽ सकै छी, तऽ अहाँके हम बता दी सबसँ पहिले कि अहाँ एतऽ ट्रैकिंग करैके लेल आबि सकै छी। दोसर एतऽ लोक साइकिलिंग करैके लेल सेहो आबै छथिन। तेसर जे बाइक राइडर सब छथिन ओ राइडिंग करैके लेल सेहो आबै छथिन, एडवेंचर करैके लेल। चौथा पिकनिकके लेल बहुत बढ़िआँ जगह छै। आओर एहि सब एक्टिविटीके अलावा सबसँ बड़का जे एतऽ आबैके मकसद होइ छै, एहि वसई विरार तालुकामे सबसँ प्रसिद्ध जे मन्दिर छै ओ इएह टुंगानेश्वर छै। तऽ महादेव खुद विराजमान छथिन, तऽ लोग हुनकर दर्शन करैके लेल हमेशा एतऽ जे छै ने भीड़ लागल रहै छै श्रद्धालुगणके। आओर ई देख सकै छियै एकटा एतऽ वन विभागके ऑफिस छै वाइल्ड लाइफके। ई पहिले तऽ नहि छलै, मुदा ई 2-3 साल पहिले चालू भेलै हन। आओर आब अहाँ जखन कखनो भी एबै तऽ सबसँ पहिले अहाँके एतऽ एंट्रीके लेल टिकट कटबऽ पड़त, जेकि 40-50 रुपैआके टिकट आबै छै। अखन 9, 9:30 बाजल हँ आओर हम अपना मंजिल पर पहुँच चुकल छी, देख सकै छी। ऊपरसँ आइ जे छै ने शनि रविके छुट्टी सेहो छै। आओर तेसर जे छै ने आइ त्रयोदशी छियै, तऽ आइ तऽ बहुत भीड़ भाड़ रहतै, लेकिन हम सुबह सुबह एलहुँ तऽ हमरा ओतेक भीड़ भाड़ सब नहि देखायल हँ। तऽ चलू फटाफट सब गोटे पहिले महादेवके दर्शन करै छी। अगर अहाँ मिथिला ग्लोरीके सब ब्लॉगके देखै छी तऽ अहाँ सब गोटेके पता हैत कि जतेक भी मन्दिरके ब्लॉग छै ओहिमे देखैत हेबै स्टार्टिंगेमे एनाहिते फूल मालाके दोकान सब रहै छै। तेनाहिते अहूठाम जे छै ने देख सकै छियै फूल माला, जे महादेवके जे भी प्रसाद चढ़ायल जाइए, चाहे हुनकर जे भी पूजाके सामग्री होइ छै, सब किछु एहिठाम उपलब्ध छै। चाहे ओ फूल हुए, दूध हुए, भांग हुए, धथूर हुए, सबटा एहिठाम उपलब्ध छै। एकटा चीज अहाँ सब गोटेके आओर बता दी, इनकेस अगर अहाँ दूरसँ आबै छियै आओर अगर नजदीकोसँ आबै छियै, अगर अहाँके तऽ भूख लागैए तऽ खाना खाइके सेहो ओतऽ बढ़िआँ प्रबन्ध कयल गेल छै। एतऽ बहुत रास छै ने छोटका छोटका होटल छै, जाहिठाम अहाँके वेज वैष्णववला जे खाना होइए से अहाँके एहिठाम मिल जायत कखनो भी। आओर एखन हम मन्दिरके सामने पहुँच गेल छी। देख सकै छियै मन्दिरके एक द्वार छै आओर एतुका चारू बगलके देखियौ कते सुन्दर मौसम छै, कते हरियाली छै, आसमान देख सकै छियै, मेघ कते साफ छै, एते सुन्दर हवा बहि रहलै हँ। कहै छै ने दैविक स्थानमे गेलाके बाद एकटा अलग फीलिंग होइ छै, एकटा अलग शक्ति महसूस होइ छै, ओ चीज हमरा एतऽ फील भऽ रहल हँ। एलाके बाद लागै छै जेना मोन जे छै ने खिलखिला गेलै हँ, एकटा अलग सुकून मोनमे शान्ति प्रतीत भऽ रहल हँ एहिठाम। आओर एहिसँ दुआरे हम सप्ताहमे एक दिन चाहे 15 दिनमे एक दिन जे छै ने कोनो ने कोनो मन्दिर हम जरूर जाइ छी, कियाकि मन्दिर गेलासँ पता यऽ कते मनके शान्ति भेटै छै। अजुका युगमे अगर इनकेस अहाँ बाहर रहै छी, मेट्रो सिटीमे चाहे कोनो भी अर्बन एरियामे रहै छी, तऽ ई चीज सब बहुत जरूरी छै। तऽ चलू अहाँ सब गोटेके कनि इतिहासमे लऽ कऽ जाइ छी, मन्दिरके बारेमे बतबै छी, तऽ आसपासमे जे एतुका वातावरण छै ओकरा बारेमे बतबै छी, एहि जगहके बारेमे बतबै छी, एहि जगहसँ इतिहासके कोन नाता छै सेहो अहाँके हम बतबै छी। तऽ सबसँ पहिले अहाँ सब गोटेके बता दी कि ई जगहके नाम जे छै तुंगानेश्वर केना पड़लै, एहिके पीछे की इतिहास छै। एहि जगहके नाम तुंगानेश्वर जे पड़लै हँ, एहिठाम जते भी पहाड़ छै ओहि पहाड़मे सबसँ नमहर जे पहाड़ छै ओ टुंगार पहाड़ छै आओर ओकरे नाम पर छै ने एहिठाम एहि जगहके नाम तुंगानेश्वर राखल गेलै हँ। अगर हम एहि पहाड़के ऊँचाइके बात करू, 2177 मीटरके ई जे छै ने ऊँचगर पहाड़ छै। आओर एहिठाम एहन मानल जाइत अछि कि एतऽ जे पहाड़ सब छै, पहाड़ पर पहिले बहुत रास ऋषि मुनि जे छलखिन से ओहिपर तपस्या करै छलखिन। जहाँ तक मन्दिर निर्माणके बात अछि तऽ ई एतऽ मानल जाइ छै कि मन्दिरके निर्माण जे छै से भगवान परशुराम करबेने छलखिन। तऽ सबसँ बढ़िआँ टाइम यऽ एहिठाम आबैके, जहाँ भोरे भोर आउ 8-10 बजे तक, ओहिके बाद पूरा दिन एहिठाम घुमू। आओर जेनाकि उम्मीद छलै ओनाहिते देख सकै छियै अहूठाम छै ने फोटो वीडियो लेनाइ मन्दिरके अन्दर सख्त मना छै, लेकिन अहाँ सब गोटेके टेंशन लैके जरूरत नहि यऽ, कियाकि हम एहिठाम छै ने परमिशन लऽ लै छी, ओकरा बाद जे छै ने अन्दरमे जे शिवजी छथिन हुनका दर्शन सेहो करायब। आओर अहाँ सब गोटे देख सकै छियै मन्दिर अन्दरसँ कते भव्य बनायल छै। मन्दिर ओना कोनो खास नमहर नहि छै, चाहे भरिमगर नहि छै, छोट छिन मन्दिर छै, मुदा देख सकै छियै ओकरा कते सुन्दरसँ बनायल गेल छै, कते सुन्दरसँ एकरा सजायल गेल छै, कते सुन्दरसँ एकर संरचना कयल छै, कते सुन्दर एकरा रङ्गल गेल छै, कते सुन्दर सुन्दर ओहिपर डिजाइन बनायल गेल छै, जेकि बहुत बढ़िआँ लागि रहल हमरा एहिठाम। आओर देख सकै छियै एतऽ अपन महादेव बैसल छथिन, सब गोटे दर्शन करू, कियाकि ई जे छथिन ने एहिठाम बहुत फेमस छथिन। तऽ हम मन्दिरसँ बाहर निकलि गेलहुँ हँ, एतऽ देख सकै छियै साक्षात बजरंगबली विराजमान छथिन। बजरंगबलीके मन्दिर सेहो बहुत छोट छिन छै आओर देख सकै छियै अंजनी पुत्र एतऽ खुद विराजमान छथिन एहि छोट छिन मन्दिरमे। चलू एहिठाम भोला बाबाके आओर बजरंगबलीके दर्शन भऽ गेल। एहिठामसँ ऊपर चलै छी, कियाकि ऊपर पहाड़ पर छै ने एतऽ जगमाताके मन्दिर छनि, माँ दुर्गाके, हुनको दर्शन अहाँ सब गोटेके करबै छी। लगभग 100-150 सीढ़ी चढ़लाके बाद हम जगमाता जे छथिन हुनका मन्दिरमे प्रवेश कऽ चुकल छी आओर देख सकै छी कते सुन्दर अहूठाम मन्दिर छै। एतऽ खुद साक्षात माँ दुर्गा विराजमान छथिन। तऽ चलू एहिठामसँ माताजीके दर्शन भऽ गेल, एतऽसँ नीचाँ चलै छी रिटर्न। आओर अहाँ सब गोटेके हम कहै छलहुँ बारिशमे किया अयबाक चाही, ओकर साक्षात प्रमाण अहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम। ई वाटरफॉल जे छै ने अहाँ बारिशके टाइममे एबै ने तखने देखा देत, बारिशके बाद अगर केओ गोटे आबै छी तऽ अहाँ सब गोटेके ई सूखल भेटत। आओर ई पानि अहाँ सब गोटे देख सकै छी कते सुन्दर हरियर कंच पानि छै, साफ सुथरा छै। आओर ई जते भी पहाड़ जे देख रहलियै ने, ई पानि जे आबै छै ई पूरा अहाँ पहाड़ सबके झरि झरि कऽ पानि जे छै से एहि दऽ कऽ प्रवाहित होइ छै। एहिठाम ओना जते भी लोक आबै छथिन ओहिमे सँ लगभग 70-80% लोक जे छै ने ओतऽ नहाय सेहो छथिन। तऽ अगर अहाँ सब एतऽ आबै छी, अगर नहायके इच्छुक छी, बारिशके टाइममे आबै छी, तऽ अहाँ सब एतऽ नहा सेहो सकै छी। तऽ आशा करै छी सब गोटेके वीडियो नीक लागल हैत। अगर वीडियो नीक लागल तऽ प्लीज अहाँ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, जते कऽ सकै छी अपना दोस्त महिम संगी साथी संगे शेयर करू। तऽ मिलै छै अगिला वीडियोमे, ताबे तक सब गोटे ख्याल राखू। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।